बजे उठलियै ओहि खातिर हमर बहिन आबै छै छोटकी बहिन कते दिन पर आबै छै आ हमर एकटा बुढ़िया छै से तऽ जरि जरि मरतै ओकरा देखतै तऽ लेकिन हम जरऽ थोड़ी देबै हबर हबर काम कए लै छियै जाइ छियै तरुआ बघरुआ जाइ छियै खस्सी माँस पठेना छै आनै लए खस्सीके माँस ऋण देबै भात ऋण देबै आ ये हमर बहिन कनिया, एते दिन पर आबै छै लिअ। बाप रे बाप कोल्हा पर कहलियै कि जे नहि होइत रहै छै देखियौ गोइठा आनि देलहुँ आ बढ़िआँ से जे छै से पर बना लिअ गैस सठि गेलै तऽ झट सना खाना बना लिअ गैस सटि गेलै गैस दोसर भरा के आनू ने आइ तऽ हमरा तीमन तरकारी बहुते करऽ पड़तै बहुते करऽ पड़तै हँ आखिर बात की छै कोनो ने पबनी ने तिहार छै ने कोई सर कुटुम ने कोई माने सुनू ने ये हमर बहिन आबै छै छोटकी बहिन ये बहिन हँ दिमाग तोहर सठिया गेलै हँ आँय की किया? पहिले बता जे बहिन के जे बोला लै छी से कते बड़ा जे छै बहिन तोहर घटना करैत रहै छै से पता छौ कहिया घटना हाँ? केलकै कोनो घटना नहि केलकै ओहि खेपी तऽ वही ना वएह सब आरोप लगा देलकै ये कोई कहै छै जे हमर दही खट्टा यऽ उ तऽ कहै छै कि जे हमर दही बहुत मीठे यऽ हे? लेकिन हम नहि जानै छियै हम पैसा दै छी अहाँके जँ कनि खसी मांस हमरा आनि दिअ जाइ छै खसी मांस ऋण बज्जर हम खसा देबै अखन केना पैसा मऊ के निकलि रहल छै आँय आ कहू जे कहलियै काल्हि खुना मकई पर मकई में खाद देतियै रहए कहलियै पैसा ला कहलकै एको टाका नहि छै हमरा लगे नहि ओ हम पैसा आनलियै हम ओकरासँ कलावती काकीसँ आनलियै यऽ माय दए गे देबै ओकरा माय। पछाड़ी फेर ओहि धोछिया जे छै सब पैसा लगानी भिरारी लगलै ओहो तोरा मने हम जे बूढ़ पुरान हम साउस में हमरा नहि देता तोरा देतो लेकिन ओकरा कोई बहिन नहि कोई नहि तऽ हमरा घर बाप रे बाप ई तऽ हमरा खाली बेटा के तमाशा बा। जिंदगी खराब करे ला आबि रहल कथी लए यऽ। तऽ हमर बेटाके जिंदगी खराब करै लए आबै छै चलि गेल छै रास्ता में खबरदार फोन कऽ के ओकरा कही घुरि जाला अगर नहीं तो हम कहियो जे गार नहीं दलियो ए? आ जे नहीं तो तब पान टोल में जे नहीं कोई नंगटी हेतै से हम नंगटी पूछने रहे वाला छै हमर बहिन एतै तऽ ई एतै ठिना तोरा कहै छौ जे नहीं एतै तऽ अइतै तऽ अइतै किया अइतौ अहाँके बहिन ओकरा एतै से लगै बास नहि होइ छै अहाँके बहिन बेटी अपन से एतै। तीत लगै छै हमर बेटा मीठ लगै छै जब दो दू दिन पर दौड़ दौड़ आबै पड़ोस छै वाला आरोप नहि लगबू हमर घर वाला एहन नहि छै सब हमर बहिन हमर एहन छै। बेटा हेते गो बात नहि छुपाबै छै टोटल बात ओहि दिन जे छै से गोहाली में गेलियै सब टोटल बात कोन हमरा बेटा खोलि दऽ कऽ कहै छै? कहलकै। छोटका बेटा आँय? दैया छोटका बेटा दऽ हम की कहबै सब बात हम कहै छी अहाँके बेटा के मुंह नीके नहि या हमर बहिन केना नहि हमर बेटा नीक छै? कहै छै जा आँय? हम बेटा के जे छै से एकदम इंद्र परी सनक जे छै से ए, हम बाप लड़की रे बाप। करबै और उ जात बरात ने के लिअ साथ तऽ? आ उ धछिया जे छै से हमरा बेटे के आबैया फुसलाबै लए। हाँ, फुसलाबै लए आबै छै हमर बहिन एहन नहि छै कोई आरोप नहि लगाब हमर ताहि बहिन दिना पर। से जाहि दिन से तोहर बहिन आबऽ लगलै ताहि दिन से छोड़ा के ने पढ़ाई लिखाई में मोन लगै छै ने कोनो काम काज में हमरे नीक बहिन लगै मे छै दोष छै कि अहाँके बेटा आ फेर की कऽ देलक हन की रे तऽ ताहि दुआरे कहि देलियौ हन खबरदार अखन भेलै हन 8 दिन आ गेला तकर बाद हमर बेटा के आब सुधारो 2 दिन से भेल हन। एतै हमर बहिन एतै तऽ ओहि एतै तऽ इएह झाड़ू से हम झाड़ि कऽ ओकरा भगेबै अइतै एतेक हमरा भऽ गेलै जे हमरा घर मे एकटा बात सुनि लिअ अहाँके जे नैहरा से भौजा आबैत रहैया बहिन बेटी आबैत रहैया बहिन आबैत रहैया तऽ हमहूँ झाड़ू से स्वागत करब हमरा हम कहि दै छी हमरा भाई के जे छै से हमरा जे छै माय बहिन हमरा सबके जे झाड़ू से मारबी हँ नक्शा बदलि देबो से हमर सुनि बहिन ले। कोइ ना अहाँके सब हमर हमर बहिन आबै छै तऽ केकरा तोरा बाप के कि से केकरा भाई के केकरा फुसलाबै लए एलो केकरा की करितो हमर बहिन केकरा फुसलाबै लाबै छै हमरा बेटा छोटका बेटा के फुसलाबै यौ बेटा के फुसलाबै लाबै छै बेटा के थुथुन निके न छै बेटा के फुसलाबै लाबै छै। खबरदार खाना तब नहि बनतै छोड़ खाना अरे भाई, आइ जे छै नहि, भूख जाओ, हम गैस भरा के आनि लेब हमर बहिन एतै आइ गैस भरा के अनबही आइ जे छै सब गैस ने रहतै बांस ने बजतै बस तऽ लए ने जाउ ना पैसा कते दिना भए गेलै नहि देलकै बाप रे बाप, खेत हे हे ने सुनो हटि ना जरिए हटि ना जरिए बाप रे हम की कहै छै कतऽ जाइ छलियै केना अहाँ टोकि देलियै से कहू तऽ पहिले अहाँ कतौ जाइए आँय? हमरो जरूरी रे धड़फड़े जाइए हटि ना अरे खेत हमर पटाइ छै दमकल बंद कऽ देतै तहन पटतै से पहिले कहू ने हमे जे पटा के खेत के ओहिना सुखा रहलियै पैसा ओहिमे उड़िया नहि देबै तऽ खेत उपजतै तऽ हम ओकरा पैसा देलियै हन कि अभी उधारिये कऽ रहल छियै की उधार कऽ रहल छियै अहाँ अहाँ? उधारी करू कुछ करू हमरा पैसा जे ओहि दिना लेलियै रहए हँ 500 टका ओ हमरा दए दिअ एक बोरा खाद भए जेतै हमे छीट देबै खेतमे सुनू ने अहाँ एक बोरा खाद छिटबै से पहिले कहू आ हमर अखन कतौ एकटा भावो नहि भेलै हन आ खेतमे हाले नहि छै अहाँ पछता करबै तऽ हमहूँ कहू, पछते खेती करबै सुनू ने, पछता खेती करबै हमरा से नहि कहियो पैसा लै छियै अहाँ अपने आगे पानि निमहै छियै हम अपना आगि पानि नहि अरे भेलै 5 दिना 10 दिना राखलियै ठीक छै मगर हमर पैसा इंसान के हिसाब यऽ तऽ हमरा पैसा दए दिअ जे हमर खेत सूखि रहलै हँ गहूँम पटायल छै हमर हमरा घरमे अभी दिक्कत छै बुझलियै ने हमरा की ए अहाँ घर में दिक्कत यऽ तऽ हमरा घर में दिक्कत अहाँ फंसेबै टैक्स में नहि बाजू तऽ अहाँ से टैक्स में नहि बेसी टैक्स हमरा में बाजऽ नहि आबैया, मिलानिये से बुझलियै कहै छी हमरा पैसा दए दिअ जे हमर खेत सूखि रहलै सुनू, जखन अहाँ लै छियै तखन हम ककरो नहि कहै छियै अखन जे यहाँ चरचराइ छियै एहिठिन तऽ कते लोक सुनै छै जे कलावती पैसा लऽ कऽ खा गेलै से ओ बोले कहू तऽ। 5 कट्ठा खेती करै छियै तऽ 2 बीघा खेती करै छियै बेसी कबाड़ पर टेंशन चढ़ल रहै छै छियै हमरा अपने 5 बीघा खेत है भाषण नहि कर हमर जमींदार है, आय हम अब्बा, कथी- हे अहाँके बहुत ये बहुत ये अहाँके तऽ हमर पैसा दए ने दिअ लेकिन ई सीना समय- जोरी नहि हेतै हमरा पैसा दए दिअ ई पैसा दए के हमरा सुनू माथा पहिले, गरम भए रहल समय यऽ। एके रंग दुनिया में नहीं रही एलै समय हन। अहाँके ठीक छै। नीच ऊँच सबके समय होइ छै, बुझलियै ने? सदा साहबी नहि ककरो रहि एलै हन, नहि रहतै। अहाँके सदा साहबी की बुझाइया एनाहिते रहत जे हमरा एहिना बेइज्जती नहि कऽ रहल रहत। छै। हमर खेत सुखै छै, आँय? हमरा दिमाग गरम छै। हमरा पैसा दए दिअ, हम खाद लाबबै, हम खेतमे छिटबै। एगो चीज सुनू, अहाँके दिमाग गरम है आ लोकके दिमाग नहि गरम छै? दिमाग गरम यऽ तऽ ठंडा कऽ लिअ दिमागके, ठंडा मनसँ बाजल करू, बुझलियै ने? ए, अहाँसँ ज्यादा ओहि दिमाग ए गरम सुनू, यऽ। ओहि दिना गेलहुँ तऽ की कहलियै जो कहिया नहि छै अङ्गनामे, ओहिना ए, गेलियै अहाँ ने। कहला झूठ नहि बाजल ए करू। की कहलकै अंगना मे नहि छै, तऽ हम हमसब दुआरे से चोर- घुरि गेलियै। चोर लोक अंगना नहि नहि गेलियै, छियै, आ गेलियै अंगना मे तऽ बुझलियै कहलकै ने? बात दिशा चोर निकललै, लोक तऽ नहि हम छियै बादमे अहाँ पकड़लहुँ जकाँ, अहाँके। चोरी जकाँ कोना मे ओहो बेर पाइ लेने रही, कते दिन कोना मे घुसलियै। हमसब दिना दृष्टि चलै छियै, बुझलियै ने? हाँ, चोर तब नहि कहै छियै, छै ने अभी नहि महिला है। गप पर पैसा दए दिया, ओकरा गप्प पाछा पर पाछा छै। दरबार देने घुरी। आ, महिला ओहिना गप्प नहि पर। दैतियै तऽ आ एकर जेंट्स मुँह दै केना है ने, हेतियै? जेंट्स दै है ने तऽ तुरते लऽ कऽ दऽ दै छै ने। महिला- अहीं के देने रही तखन 2 साल पर पाइ लऽ कऽ देली। दू किया नहि साल जाना? पर पैसा- हमरा भरोसा पुरना रहै, बात के संतोष घसैत रहै तऽ छियै। घसबै नहि, आ लबका घसबै बात के नहि, बिसरि जाइ लबका छियै। बात के ई बिसरि 8 जाइ दिना छियै भेल तकरा तुरते। भूलि गेलियै। 8 एक दिना साल भेलै भेल तऽ ओहि बात पाइ के धयने छियै। आ बेसी नखरा करब तऽ नहि देब लऽ कऽ, बुझलियै? नहि तऽ देह के ब्लड चूसि लेबै तऽ नहि अहाँके पाइ लऽ कऽ दऽ देब। हम रोज रोज खो दै छी। अखन कतऽ जाइ छियै? हमर चलि खेत जेतै दमकल वाला। ऐ, भऽ खेत गेलै हमर खेत। ऐ, सुनू, खेत सुखै छै हमर, हमर खेत सुखै छै तऽ ओकरा लिए अहाँ परवाह के नहि यऽ। अहाँके ओहि चीज के लिए परवाह नहि छै। आ हमर खेत हमरा सुखि जे जेतै सुनू ने, तऽ दमकल वाला अखन गेल छै ओहि जगह पर। अहाँ जगह पर जायत तहन ने अथी करबै, पटेबै। अच्छा हाँ? ठीके छै। ओहि खेत पर ठीके जेतै छै, तहन अहाँ ने पैसा पटेबै। नहि देबै ने, हम हाँ? आबै छियै साँझमे। पैसा नहि देबै। हँ, लऽ लेब। जाइ छियै दीदी एहिठिना, बहुत ऐश मौज मस्ती करबै। आओर बाप रे बाप, जतेक हमरा ओतऽ नहि नीक लागैत रहै छै अपना ससुरारिमे, ततेक हमरा एहि दीदी एहिठिना नीक लागै छै। अरे वाह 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 वाह! आ जाइ छी हमे। समाज का सब सब कटा व्यवस्था बिगड़ रहा है। सुनिए सुनिए सुनिए। सुनिए ना। अरे हाँ। अहाँ सुनिए सुनिए नहि कराबै छी हमरा। ओ सब बोलै छै, सुनू काका, हिनके ओहिठाम हम जाइ छलियै, हमर पुतहु जे छै से नहि धोछिया समझि रहल छै। फेर जे छै से बहिनके कहलखिन जे बहिन हमर आबि रहल छै। ई तऽ जानै छथिन जे हमर छोटका बेटा जखनी आबै छै, ओकर बहिन तखनी पगला जाइ छै, ने खाइ छै, ने पियै छै, ने कतहु पढ़ै लए जाइ छै, कुछो करै छै। काल्हिके डेटमे जे कोनो घटना घटि जेतै तऽ कतहु मुँह देखाबै लए अरे रहबै। सुनिए लालमुनिया कनिया, ज्यादा बात बोलिए, समझ गए ना? इस सब से जो है सो गांव का जो है सो सब अथी खत्म होता है ना। सब यही सीखना शुरू करेगा कि हम भी बहन को बुलाएं, हम भी बहन को बुलाएं, और सब बहन जो है जो खूटा गाड़ गाड़ के यहाँ पे खाएगी, तो हम केना काज चलते से बुझै छियै? हाँ हैं, कहू के मतलब अहाँके देखसी ई घरमे हेतै, अहाँ घरसँ सबके घरमे पसा सोचै लगतै। तऽ समाज कैला होइ छै जे केहनो भारी समस्या आबै छै, ओकर समस्याके समाधान करैके लेल आकि समस्याके आओर जटिल करैके लेल? तऽ तेँ ने हिनका बुझनुक आदमी छथिन। आँय, आइ 10के नेतामे रहै छथिन, हर समय जे छै से बाहर भीतर रहै छथिन, आइ बड़का इंग्लिश फारसी सब जानै छथिन, तेँ हिनका लग एलियनि जे अपना इंग्लिशके स्टाइलमे केने ई ना समस्या ना खत्म नहि कऽ नहि नहि देथिन। नहि, से तऽ हम जे छै से हिनका घर जेबनि, बुझलखिन? अबै छियनि हम, ओकरा हम बुझेबै जे कोनो जे छै से बहिनके अबैके एगो प्रयोजन होइ छै। कोनो काज राजमे अबै छै, कोनो मूड़न उपनयन एहि सबमे अबै छै, आ कखनो जखन मोन भेल तखने आबि गेलहुँ। आखिर फेर बहुत ओकरो बहुत रखैमे तऽ- धन्यवाद। हँ। हिनकर हम पैर पकड़ै छियनि अरे और नहीं, जिंदगी नहीं, भर नहीं, एहसान नहि हम भूलबनि हिनका। अगर ई अरे ऐसा मत समस्या कीजिए जे ना। हटा देथिन तब तऽ हमर जे छै से पूरा शान्ति हेतै और हम अपना बेटाके धूमधाम से हम बियाह करबै और ई संकट से हम दूर भऽ जेबै। सुनिए ना, हम जो है सो जा रहे हैं और इसमें जो है ना दो चार ठो लड़का को जो है, थोड़ा बोलने वाला लड़का को भी बोलेंगे, एक दो ठो वृद्ध को भी बोलेंगे, जो इस पर जो है सो थोड़ा चर्चा उठाइए। लड़का उड़का नहि, ओ सब जे छै ने से बुझनुक आदमी सबके लेबै। लड़का की जाने गेलै, ओ तऽ आर हो हो कऽ देतै, गिद्दर बानर नहि तऽ एकदम बतू नहि तऽ बकिया देतै। अरे बकियाएगा नहीं तो कैसे वो भागेगी? वैसे नहीं भागेगी। वो अच्छा, बड़ा ठीक छै। चालाक आदमी है। ठीक छै, बहुत इसीलिए बहुत- लड़का को भी लेंगे, समझ गए? और बूढ़ पुरान को भी लेंगे। जिससे जैसे होगा वैसे होगा, नहीं तो कल से जो है सबकी बहन यहाँ आके बैठेगी और केरा चूड़ा खाएगी। इतना रहेगा तब भी ना अगर ई चलेगा। समस्या हाँ। नहि समाधान करथिन तऽ अकेले जे छै से औरत भऽ कऽ बढ़िआँ से झोटा पकड़ि कऽ पोटा निकालि देबै जे कोइ नहि पान टोल मे कहि तऽ से आइ कऽ कऽ अरे हम नहीं नहीं नहीं, एकर कोनो जरूरी नहीं। हलवा गाम घर में कऽ देलकै या। नेपाल वाली भौजी, ये नेपाल वाली भौजी छै कि नहि? के छियै? हाँ, हमे दिलचनमा छियै। हाँ हाँ, बोलू, की काम? ई कहलू जे अहाँ जे अपना बहिन के मंगाबै छियै एहिठिना। हाँ, आबै छै। आबै छै। सुनू ने, अहाँ तऽ की कहै छी, हमरा तऽ तामस उठै छै। अहाँ जे अपना बहिन के मंगाबै छियै एहिठिना, ई नीक बात नहि छी, बुझलियै ने? नीक बात चाहिए। ए, भोरे भोर उठलै हँ, कहै छै हम अपनो बहिनके मंगाबै छियै। कहली के कहलक यऽ? तऽ नेपाल वाली आयल रहै ने मिलै लए, तऽ कहलकै हमर बहिन आबि रहलै यऽ, हम अपनो बहिनके एकरा फोन करियौ ने। हम ले हे फेर जमा समारके बात कर, हमरा जब फोन कली करै लए। तऽ बहिने ने बहिन लाबै छै तऽ की कहतै भेल जाइ छै भेल जाइ छै बहिन आबै बहिन नहीं रहै तो ने हुलुक बुलुक हुलुक बुलुक ई सब बात हमरा नहि नीक लागे करत तऽ हुलुक बुलुक हमर बहिन नहि करै छै ओ बड़ा आयल रहै तऽ एने ओने आर धूर पर घुरल घुरे रहै एना आबै छै लग बहिन कथी ये घुरल पड़ैत रहै तऽ अहीं ने गेल रहै पटियाबै लए पर हमरा किया पटिया तऽ हम वएह काम करै छी पटिये ने घुरै छी हे बा दूटा छौड़ा ओतऽ पाछा मे बैठल हाँ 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 करे फेर ए कोनो छौड़ा ई सब बात हमरा नहि नीक लागैया देखियौ एना गाँव घर के रीति रिवाज बिगड़ते आ ओ अपना शहर के लए लाबते परसू अपना शहर के लए लाबते ई नीक बात नहि छियै अहाँ किछो करै छी ओहिसँ हमरा कोन फरक पड़तै हमर बहिन आबै छै तऽ आबै छै आबै छै छौड़ा सब आगाँ पाछाँ करैत रहै छै किया करतै छौड़ा सब छौड़ा सबके तऽ मुँह कान नीके नहि छै तऽ करतै की हमरे बहिन जकाँ छै अहाँके बहिन तऽ तेहन छै जे हमे जे छियै तऽ हमरा ए, हमर बहिन के नाम हिला लेने दैया छै तऽ पता ओ तऽ हमरा सन के लोग जे ध्यान नहि दै छियै ए ध्यान नहि दै छै जा अपन काम करू गन आबै छै बड़ लोग ककर ओ के तऽ गेलियै खेत दिशा देखलियै ओ ओहि बगल आयर एकटा तोड़ि देने रहै ट्रैक्टर से तऽ ओकरा सेरिया के कहलियै जाइ छियै नेपाल वाली भौजी के कहबै एना एना जे करै छै गाँव के रीति रिवाज बिगाड़ै छै ई नहि नीक बात छी कथी के रीति रिवाज हमर बहिन तऽ रीति रिवाज बिगड़ै छै बहिन आबैया तऽ बहिन नहि रहते तब ने खन ओहि रास्ता पर खन ओते चश्मा पिन्ह के फोटो केलक ओहि छौड़ा सब तऽ ओकरे पाछाँ पागल रहै छै हमर बहिन एहन छै तऽ खिचतै ने फोटो तऽ अहाँके ओहिमे के दालि मे पानि हमरा दालि मे पानि नहि करतै छौड़ा सब बिगड़ल जाइ छै छौड़ा सब बिगड़ल लाबि लाबै छियै बहिन के आठ आठ दिना राखै छियै दस दस दिना राखै छियै तऽ छौड़ा सब से तऽ हमर बहिन के के आबै छै दोष दै लए आ ई खैन लिपस्टिक खैन चश्मा आ खैन घुमल घुरल रोड ए रोड ई की छियै हमर बहिन। हिरवाइन छियै उ हाँ हिरवाइन नहि छै, ओकरा कहि दियौ नहि आबै लए एनामे संस्कार बिगड़ल जा रहल है छौड़ा सबके ई नहि कहबै संस्कार बिगड़ै छै ने तऽ बिगड़ै छै जकर बिगड़ै छै तकर हमरा कोनो फरक पड़ै वाला नहि छै एकटा- आइ दिन से आब नहि हमरा दुआर पर एहन बात कहै लए से हम कहि देलहुँ हम अपना घर तऽ सम्हाले ने चाहिए ए, एहि गाम से ओहि गाम झुलफी देखैने घुरै छै आ कहला जे आइ दिन से हमरा नहि कहै लए यार हाँ। ई सब बात हमरा बर्दाश्त नहि हैत कि हमर बुढ़िया आगा चढ़ेला बढ़ेला तब ई बुढ़िया की चढ़े तऽ छौड़ा सब हाँ हाँ ठीठी करैत रहै ला शरम ने एको रति होइ छै लेट भऽ गेलै एको रति अहाँके ला शरम होइया जे हमरा पड़ोस में पुतोह के पैसा दऽ देलियै अहाँ आँय एको रति ज्ञान होय के चाही ने एगो चीज सुनत पहिले हिनकर पुतोह मांगलकन तब ने देलनि कि घर के अनाहिते पहुंचा दे घोड़ा घोड़ी के मांस खा के जे एलखिन ई पहिले का घोड़ा घोड़ी के ई जे बेटी बेटी पुतोह के जेना घरा करै छै हमरा कोन बेटी पुतोह के जब सास में नहि रहै छै तऽ नहि जाइ छै अंगना घर हमरा से कोनो दोस्तिए नहि हमरा पुतोह से कथी जे सब सिखा पढ़ा के बर्बाद अपना से तऽ ई नहि दोस्ती करै छथिन तऽ हिनका से नहि करै छियै ने हिनकर पुतोह की कहै छै दोस्ती करै छनि हमरा से तऽ ताहि दुआरे करै छियै पैसा दऽ के खराब करै छै आइ कोन देखान छै पैसा दऽ देलियै काल्हि खुना हमरा पुतोह के लऽ कऽ उड़ारिये देबै दोसर छोरा मुनसा साथे अच्छा अहाँके कोन छै हम दलाल छियै इएह उड़ार देथिन बुझलखिन ने बड़की चाची पुतोह के तऽ उड़ारे देलखिन उड़ाल के हैं? खबरदार दलाली करै ई बड़ा रुपया रहत बारह गो बाल जे छै से बदलि रहल छै एकर दिमाग शरम नहि होइ छै कैला पुतोह मांगलकन पुतोह नहि मांगतन नहि मांगलक तऽ हमरा कहितियै रहए जे हँ हम हम विदेश मे रहियै हमरा अहाँ कहितियै आ रहए जखन अहाँ कहै छियै जे हे हमर कनिया के पाइ लऽ कऽ दऽ एबै तखन बड़ हम नीक कतऽ कहै छियै रे हमरा नामे कहलकै बज्जर खसैया लुत्ती लागैया उपाय नहि यऽ हमरा जे छै से पैसा लऽ कऽ देलकै तोरा खल्ला ढुकल छौ तोरा बजर खसल छौ हमरा के बजर खसल बज्जर खसि पड़तौ जते जे दोसर बेटी पुतोह के लुबरैया जे छै सब झगड़ा लगेने करतै आँखि देख कऽ लेत लड़े ना सनमा एक सरती कहते रहे ओना के हम कहियै की जे गे माय गे माय आ कतौ हम रोज मिलै छलियै कहते रहे ने हँ ये अहाँके रोज पुतोह मिलै पैसा छै, आ मांगैया मीठी मीठी वाणी हम निकालैया। खिचार के दतियै रहे पसार के लेकिन उ खिचार चुगलैया जे अपना के मौगी सब खिचार गना सैडाही सब खिचार हमरा पुतोह के सदाही खराब तऽ तू करैया। छा भदाही तू छा मुँह जुबान लाश जुबान खींच कऽ जे पैसा देतै तकरा आप पैसा लिए ने थूक लगा कऽ थूक लगा कऽ पैसा गिनिया थूक लगा कऽ थूक लगा कऽ थूक लगा के हमरा आँय? हम थूक आगि लगा लगाउ आ तैने सत झगड़ी वाली जे छै। आँय, एको दिन देखी गाम से राहड़ बाहर सब से दीदी दीदी गे मार तोरी चलि एली एली बाप रे बाप गो चलि एली हम तोरा खातिर तऽ हम तऽ अगे तू अंदर में रहै छी हम कहलियै तू अंदर में- इंतजार करबी ओतऽ नहर लग अंदर में काम तोरे खातिर मन पसंद तोरा लए बनबै छलियो हम खाइ लए हाँ। तोहर बुढ़िया कतऽ छौ नटिनिया धर ककर नाम लए लेली गेल तऽ कतौ मरै लए बाप रे एली, ले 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 राखै छी एतऽ रहल दिन है ना सुनी ना बाप रे बाप हमर घरवाला ने कहलकै कि हम तऽ जेठ साउससँ बात नहि करि पाबै छियै अच्छा। तऽ तू हमर जेठ जेठ साउस लए तोहर पसन्दके बढ़िआँवला अथी देलकै यऽ गिफ्ट अच्छा किएकि गिफ्ट हम देलकै? खोलि नहि सकै छियै ओ पैक करि कऽ देने पैक करि कऽ देने छै आ तऽ हमरा देतै ने तऽ आ सुन एबरी तऽ जाय नहि देबो हम तोरा रिह हमरा लए 15 दिन तक कम से कम ए रहबे तू करतै टेंशन नहि ले हम अपन घरवला के कहि देलियै जहिया हमर दीदी कहतै जे एतऽ एतना से जो मतलब जो नहि जते दिन कहते रहै लए हाँ। ओते दिन रहबै अपना मर्जी से हम आयब तऽ कहलकै कोनो टेंशन कहि नहि ना हाँ, कहि आब देलियै। टेंशन नहि छै दुनू बहिन खेबै आ घुमबै चारू बगल तोरा हम कतऽ कतऽ घुमेबै तोरा सुनी ना पता छौ हमरा ने अबरी बेर हरेक जगह घुमा दिअ ठीक छै चल ना, तू कतऽ लंबा कतऽ छुट्टी घुमबी? लए के एलियै यऽ ए जतऽ जतऽ घुमी ततऽ ततऽ घुमेबै हम और आ बता तोरा और बता तोरा की खाए के मन कर से हमरा हमरा खाय के मन तू जे दए देबी अपना हाथ से खस्सी के मांस बनेना छै हाँ हमर पसंद के तोहर फेवरेट छौ ना और जीजाजी के की हाल समाचार बात विचार ठीके करै छै छी वो। हमरा बात ने विचार फोन होइते रहै छै। करना रहो कहलियै कि हम अहाँ से बात नहि करब कहै छै की हम कहलियै कि हमर दीदी के असगरे छोड़ि दै छियै रहै छियै बाहरमे कमबैत तऽ कहलकै कि की करबै मजबूरी छै इएह कम पैसा घर तब तऽ दुआर कनि मनि कहिया पैसा बनेबी तैसा हाथमे रहै छै कनि हम जे हाई फाई करै छियै से कथीसँ तू तऽ हाई फाई मे रहै छी लेकिन घर दुआर कहिया बनेबी घर दुआर बनेबै ने बुढ़िया छै एकटा नहि बुझै छी तू बुढ़िया हमर छै कपार जपार छै ए, एना बुढ़िया नहि सुधरतौ हमर साउस देखै छी हमरा मुट्ठीमे रहै छै ओकरो समझलही? हम तऽ कहै छियै लेकिन हमर मुट्ठीमे रहै वला मे से नहि अच्छा ई सब छोड़ि दे चल हमरा भूख लागल छै खस्सी के अच्छा मीट चल ने कहली हम तोरा तऽ खस्सी मासु बना कऽ राखने छियै देखै छी ने गैस नहि भरल तऽ हम जरनामे पका कऽ राखने छियै तोरा आँय, खातिर कते नीक छै बुझा तऽ आ कथी कहै छै आओर कह आओर सब चीज ठीक छौ ने हँ ठीक छै पहिले खा लै छियै ओकर बाद बैठ कऽ बात अच्छा करब अच्छा हरे राम हरे राम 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 यौ बौआ केम्हर जाइ छ ए जाइ छियै तऽ ढाठ टूटि गेलै ने ओकरे कहलियै ढाठ बान्हि देबै अच्छा अच्छा कहलियै तऽ कहत ई बेबी जी जे छै आ ई हमर पैसा लेने छै नहि दए रहलै खेत पटेलियै आ खेतमे जे छै से सुखल जाइ छै कहिया हम खाद यूरिया छिटबै ओ पैसा नहि दए रहलैए तोरा सबके किया ने कहै छै ओकरा महिला भए कऽ हमरा से आइ लड़लै अंधू ओकरा से पैसा मांगलियै तऽ उल्टे कहै कि अहाँ सब मांगे गेलू रह कोई पैसा दै लए जाइ छै ककरो ले गेलै उल्टे उल्टे के मांगे गेलू रह अरे ककरा चक्कर में तू पड़ला ओ तऽ चूल्हा लग बैस के जे छै नवकी नवकी कनिया खोजने फिरै छै जे हमरा जे नहि बुझै तकरा से हम टानि लिअ टानि के लए अनै छै बुझलक ने पुतोहु सभक पैसा रखने छै आ पुतोहु बजती तऽ बजती कतऽ कतौ कतौ तऽ बात फुटिए जाइ छै आ मांगलियै ने। सुधर टाइप के लोग छै बड़ा गड़बड़ ओकरे छै। सभक चक्कर में लोग पड़ैया ओ तऽ हम नहि जानलियै जे एहन ओ हमरा साथ करितै कहलकै 5 दिन देब आइ 15 दिन भेलै आ जाइ छियै तऽ कखनो कहलक कहि दै अङ्गनामे नहि छै जो रुपैआ पैसा कतौ किछु दी ने तऽ कम से कम ओहि आदमी से बुझि लियै जे चलता फिरता छै हम तऽ जे छै रमता जोगी बहता पानी सब ठाम ने जाइत रहै छियै चाचा, ए, एहन एहन के चक्कर मे नहि फसिया एकटा बात ओकरा कहिया नहि तऽ जाहि दिना हमरा दिमाग घुरलै ने तऽ पता लगा देबै हम डाही के ठीक कर बाप रे बाप आय ओकर बहिन अइतै से तऽ हुआ मैया के मैया लगै छै आबि गेलै बड़का बक्सा पेटी लऽ कऽ गै कतऽ छै गे मौगी निकल तऽ पहिले तू बाप रे बाप दैया ए हल्ला के करै छियै अस्थिर से बाजू ने हमर अभी बहिन बड़का पे बहिन आबि गेलौ हां एलै ओ धोछिया के लाज शरम नहि होइ छै जे बिना कहल जे छै से आबि गेलै चुप नहि सुन आइ जे छै साइन डाही का ओकरा सेक हम खैबै बाप रे बाप हमरा बेटा के जिंदगी खराब कऽ के रखने नहीं छै हमर बहिन सुनते तऽ फेर की कहतै ये हल्ला के करै छियै ओते अहाँ कथी हमरा कहते बढ़िया से करैला है चीर का नमक भरि के फ्राई करबै अहीं के कमेला खाइए हैं त बाप के कमेला हमर से कमेला खाइ छै से के कमेला हाँ। दैया के दैया उ त हमरे बेटा के कमेला खा ए बाप थोड़े रे देबो अहाँके ज्यादा बेटा बोली। कमेला खाइ अहाँ ज्यादा तोली त तोड़ देबो लोल के ज्यादा ए बकरा हमरा से बेसी लागू नहि तऽ ठीक कए देब हम हमरा तो ठीक कऽ देबही। अहीटा साउस छै कि दुनिया मे आर ककरो साउस छै कथी के हल्ला होइ छै मम्मी जी गोर लागै हँ जा कहै छै कि तऽ गोर लगै छै हम अपने छी गोर गे देखै छी ने? लाज शरम नहि होइ छौ धोछिया सही डाही एतऽ तोरा अपन से नीक नहि लगै छौ ओतऽ छै गारि पढ़ ना सकैत छै से हम कहि देलहुँ हमरा तऽ छोड़ब नहि हम कथी ने छोड़बी कथी ने छोड़बी से पहिले कह देखियौ कथी मम्मी छोड़बै जी आ गारि के पढ़बै से गारि- गारि के गारि पढ़बै से गारि के पढ़बै हमरा बहिन के। मम्मी जी सुनू ने हाथ जोड़ कऽ कहै छी भले हमरा प्यार मोहब्बत से कहबै हम एक दिन के बाद आ, चलि कुछो ना जेबै झगड़ा लेकिन कर दीदी से झगड़ा कथी लए करै छियै अहाँके बारे में तऽ पता यऽ सबके जते नटीन छियै पता नहि हाँ। केहन नटीन ई पहिले खानदान कह, के अहाँके समझा बुझा के जे कहलहुँ जे नहि आबै लए तऽ ओहि दिना की कहली जे नहि एलै आ फेर कथी लए एलियै अहाँके भौजाई गेल रहे एक महीना रह के गेल रहे से कथी छी हम क्या क्या के देलू खाना हमर भौजाई जे छै से एते अथी करै छै हमर भौजाई एते सब एते लेकिन ई धोछिया नहि एतै। अच्छा एना सुनू ने अबरी बेर आइलियै ने अबरी बेर रहि लै छियै ओकर बाद कहियो नहि आब अहाँके दुआर रहि पर। लै छियै। सात दिन अभी सात दिन अभी एक देखै छियै दिन की तऽ करै छै। रहऽ नहि देम आ यहाँ जे छै से यहाँ एक रहतै मिनट रहतै रहतै एक महीना रहि के जेतै अहाँके भौजाई आयल तऽ रहल ने एक महीना जे कहै छै ऐ, नहि बाजि हमरा सोझा मे हमर दीदी के नहि मारि सकै छै बुझलियै कि नहि नहि बाजि सकै फेर छी। नहि मारि सकै फेर छोड़ हमरो सास छै हमहूँ लड़ि कहि देली कऽ हो ना। छियै सास के मतलब एहि लए बुझलियै दुनू कि सब नहि तिल मिल कऽ एलिहन आ तऽ सौ अथी बढ़िआँ दिन करै लए। अहाँके छोड़ब आइ हम एना सुनी तोड़ि दीदी बढ़िआँ ई से एना बैठ नहि मानतो ई बहुत एकर तमाशा देख लेलियै आ एकरा छोड़े के नहि छै तोड़ि कऽ तू कथी छोड़ तोड़ि तोड़ कऽ कथी कथी तोहर के छोड़बै हैं? कथी छोड़बै छोड़, हैं? एकरा से नहि सकबी, छोड़। बुझली तोरा की होइ छौ गे ए, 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 फाड़ि दै छौ कपार तऽ भाग भाग धोचिया एते था जमे मतलब कि आयल मेहमान के एहन बेइज्जती करबै मेहमान हैं? अपना से से नहि भरै छौ अपना हमरा से से किया नहि बनतै तोरा से कोनो कम यऽ धोचिया जल्दी भाग भाग नहि तब झाड़ि कऽ फेर भग देखियौ जल्दी एतऽ से चलि जो चुपचाप एतऽ से कैसो चलि जाय ला की सोचै छी गे कथी सोचता तऽ आइट ना रहता हमर बहिन दीदी धोचिया तऽ एना सुनी जहिया अपन अलग में घर दुआर बनेबी ना तब हम आबो आराम से अगर रहबो महीना कहै छै उ एक क्षण महीना आग आगि जगह कर आग नहि देखी टोला पड़ोसी सब सुनतै तऽ केना हमरा थू थू करतै सेटा बुझली हमर घर वाला के पता चलि जेतै ना कथी तू तऽ सिखाबै कहतै कि छी? केहन कथी करै छी? मतलब कि गई मिया गई एकरा भी की करल छै तोरा हम झाड़ि कऽ धोचिया एहन कौला बनैया किया नहि समझै छी कथी छियै लाज से अहाँके बहिन आरू आबैया माय आरू आबैया तऽ बेसी आज जतेक आबै छै पूरा गाँव के जे छै से बोलाबै छै तकर बाद देखी हे गाँव के हे देखियौ हे गई मिया गई हे गई मिया गई हमर चश्मा बहुते महंगा छै करबी आँय, ला सर चुपचाप चल जो देखी जा कमे से ओना नहि समझे वाला छै है एकरा बांध के रस्सी ला ले एकटा रस्सी ला ने। झाड़ि कऽ हम तोरा आगि से हमरा आगि लगा दे आ हमरा कमे के खियाबै छियै आगि लगा देबै एकरा कथी होइ छै ला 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 चश्मा हमरा रस्सी लगा करबी तू तू हमरा रस्सी लगा करबी जल्दी चुपचाप कहीं चल एकरा गेल कोनो चीज अथी ने भूत न कहीं चल गेल नहीं तऽ आइ हम जैसे धोचिया के बेटी के हम बताबै छी भैया एक हफ्ता मात्र रहतै किया एक एना हफ्ता करै छै एक दिन रहनाइ मुश्किल छौ नहि तऽ कहीं जे छै से रानी के बेटी के चलि जाय रुकी ना अहाँ के दुआरि पर थूक फेकै लए नहि आब जहिया तू आब जल्दी जते जल्दी होइ छौ भीन भए जो ठीक छै ओकर बाद हम एबै और हाँ जा हम जिंदा रहबै ता ना भीन सुन। होय के तऽ कोनो अथी ई नहि। बुढ़िया हमर बुढ़िया घर मरि जेतौ ना तऽ एक चूरू पानि नहि दिअ गुरु पर तोहर पथल माय लेतौ मरि जेतौ तोहर भौजाइ मरि जेतौ तोहर खानदान मरि जेतौ एकरा एकटा हमर खानदान खानदान नहि मरतै आँय, नटी तेहन खानदान जे छै से छै मरबै ना तऽ पिल्लू फरत देम अहाँके बुझलियै तोरा माय के पिल्लू एहन फरतौ, मेहमान तोरा के एना जे छै से बेइज्जती बहिन करै के छियै पड़तौ, तोरा काल्हि के भौजाइ के अहूँके पड़तौ। बेटी के नहि कोइ बेइज्जती करत तऽ फेर कथी तू आनि कऽ जे छै सौतीन के आ तकर बाद हमरा से तू अथी करै हमरा रहते हमर बहिन के कुछो नहि कहि सकै छियै हम ई छोड़ै वाला नहि छी मिर्गी उठलल छै तोरा ना देखियौ हम जाइ छियै झगड़ा नहि करैके छै हम जाइ छियै दीदी हम जाइ छियै ठीक छौ भाग हमर बहिन चलि गेला ने जद आय तऽ हम आइए भीन भए कऽ रहब, आइए अच्छा हम, से आइ केना भीन जाउ भए केहन केहन आइ आबै तऽ कहै छियै झगड़ा नहि करै लए जाइ छियै भाग बेलज्जी कहै छै बेशर्मी तोड़ कहै देबो के तऽ तोड़ देबो भाग मिर्गी के बेमारी